आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। बाढ़ि संबंधी सचेतना कार्यक्रम में स्वागत करै छी। आ बाढ़ि के जो बात कयल जाय तो हरेक साल कोनो न कोनो रूप में मधेश में बाढ़ि से समस्या होइत आबि रहल छै। अहू बेर के बात करी तो शुरू में रौदी के अवस्था छलै आ बाद में बाढ़ि एलै। बाढ़ि के कारण से किछु ठाम डुबान के अवस्था सिर्जना भेलै किछु ठाम में। आ बाढ़ि से बचऽ के लेल की करऽ के चाही, एहि विषय में आइ चर्चा करऽ जा रहल छी। जलस्रोत वीर छै रत्नेश्वर लाल कर्ण, सबसे पहले हुनका स्वागत करै छी। अपने के स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद। बाढ़ि के जो बात कयल जाय तो बाढ़ि आ मधेश मधेसी के एकटा अनुआश्रित संबंध जे कहै छै तो से छै, सेहो कहल जाइ छै। तो अपने के की लगैया कि बाढ़ि से मधेश मना हरेक साल कोनो न कोनो रूपसँ समस्या पड़ैत आबि रहल छै? पूर्व तैयारी के बात करी या बाढ़ि एला के बाद सचेतना के बात करी तो जेहन किसिमसँ होबऽके चाही ओ हो नहि पाबि रहल छै। सब गोटे कतौ ने कतौ सरकार पर आस केने रहै छै कि अगर बाढ़ि आबि जाइ छै तऽ हमरा सबके बचा कऽ लऽ जाय, सुरक्षित स्थानमे लऽ जाय। हमरा अहाँके अपने कते सचेत होबऽके चाही? धन्यवाद अजय जी। एक्चुअली बाढ़ि प्राकृतिक चीज छै कि ओ बाढ़ि तऽ अहाँ कतौ पानि पड़बे करतै, चंद्रमा पर नहि पड़ै छै अलग बात छै, पृथ्वी पर छी तऽ कतौ पानि तऽ पड़तै। पानि पड़बे करतै, कभी कम बेसी पानि पड़ऽके बात छै। आ पानि पड़तै तऽ नदी सबमे आ प्लस वर्षाके इंटेंसिटी केहन रहै छै ओहि हिसाबसँ फ्लड एबे करतै। आब ओहि फ्लडके मैनेज करऽके, व्यवस्थापन करऽके जहाँ तक बात छै, गवर्नमेंट अपना तरफसँ जे करै छै करै छै, ओ एगो दोसर चैप्टर छै, ओकरो बारेमे छलफल कऽ सकै छी। लेकिन जनताके, जेना अहाँ कहलियै, जनताके फ्लडमे रहऽके एकटा नेचर जे छै से डेवलप करनाइ बहुत जरूरी छै। फ्लड एबे करतै, वर्षा हेतै तऽ। आब फ्लड आबऽके कारण सब जे छै से अपना सबके ओकरा जेना अहाँ कहलियै प्री तैयारी की होबऽके चाही, बाढ़िके टाइममे की करऽके चाही, आफ्टर फ्लड मतलब बाढ़िके एलाके बादके की अवस्था होबऽके चाही, ओकर सबके अपना जगहमे छैहे, ओकरो बारेमे अपने सब छलफल कऽ सकै छी। लेकिन अपन सबके अवस्था जे छै, टोपोग्राफी जे छै, जेना अपन मध्य प्रदेशके बात करबै तऽ मध्य प्रदेशके 8 जिलाके उत्तरी भागमे अपनेके चुरिया रेंज छै, ओहिसँ ऊपर शिवालिक कहियौ आ हिमालय ऊपर भेल। तऽ जते नदी सब छै, अवस्था कहि दै छी, तकरा बाद बाढ़िके कनिक करब। तऽ एक्चुअली 8 जिलाके 2टा बड़का नदी छै, कमला आ बागमती। कमलामे सेहो अपनेके पानिके अवस्था वेरिएशन देखबै तऽ कखनो एको क्यूमेक्स मतलब हजारो लीटर नहि रहै छै, आ बाढ़िके टाइममे तऽ पुले देखै छी पूरा छुइत रहै छै। तहिना बागमतीके सेहो अवस्था ओहिना छै। बागमती चौड़ा नदी छै, ओहिमे अपनेके पूरा नदी शिफ्ट एम्हर से ओम्हर करै छै, ताहिके चलते सेहो कटान बहुत होइ छै। कमलोमे बहुत कटान होइ छै, वएह खाली शिफ्टके चलते। आ दोसर नदी सब जते छै ओ सब अपनेके फ्लैश फ्लड अबै छै, ओहिमे अपनेके 12 महीना पानि नहि रहै छै। जखन वर्षा भेल, चुरिया तऽ पूरा नंगा भऽ गेल छै, ओहिठाम गाछ वृक्षके बहुत कमी भऽ गेल छै, ओहिके चलते जे पानि पड़ल आ इंटेंसिटी बहुत रहै छै। अखन एकटा कनि क्लाइमेट चेंजके चलते वातावरण जे चेंज भऽ रहल छै, ओहिके चलते पानि पड़ऽके सीजन सेहो शिफ्ट कऽ रहल छै। आ दोसर बात जे पानि जे पड़ै छै से एके बेर वर्षा भऽ गेल बेसी, आ ओ कमे समयमे रोकऽवला कतहु छै नहि, तऽ सीधे बाढ़िके रूपमे आबि गेल। आ ओ सब जे लैंडस्लाइड भेल आ ओहिठामसँ जे गेगरान सब छै ओ लाबि कऽ भावर जोनमे आ प्लस तराईमे ओकरा बिछा देलक, केला तक नदी भरि गेलै पूरा, आ नदी आ खेत बराबर भऽ गेलै। तऽ ओहिके चलते मरुभूमिकरण सेहो भऽ रहल छै, तऽ ओ पानि केम्हरो जा सकैए, तेहन अवस्था आबि गेल छै। हँ, एकटा रौदीके अवस्था छलै मधेशमे ने, आ लेकिन बाढ़ि पानि एकाएक पड़लाके बाद जतऽ तटीय क्षेत्र छै ओहिठाममे किछु डुबानके अवस्था सेहो सिर्जना भेलै, बाली सब सेहो दहा गेलै, ई अवस्था सिर्जना भेलै ने। जे रिवर अपनेके भरल जा रहल छै ओहि लैंडस्लाइडके चलते आ वृक्षारोपण नहि भेलाके चलते चूड़ेमे ओहिठामके माटि सब लाबि कऽ नदीके बेड सब भरि रहल छै। आ पूरा भावर जोनसँ आओर नीचा जे देखबै, जेना अपना सबके महेंद्रनगरसँ ऊपर तक, तऽ ओ अपनेके सब रिवर करीब करीब रातो तऽ पूरा बराबरे छै। जंघा जे महोत्तरीके देखबै, चाहे धनसेके औरी, चाहे की कहै छै आओर जे रिवर छै कमला, तऽ कमलाके अवस्था तऽ आब दुनू साइडमे बंड बनि गेल छै, ताहि दुआरे ओकर अवस्था सुरक्षित छै। लेकिन आओर जे रिवर जाहिमे नहि बन सकलैए ओहि रिवर सबके अवस्था एहन छै जे खेत आ नदी बराबर छै, तऽ ओ पानि कमरो जा सकै छै, तऽ ओ तऽ अपना सबके अथी खेती पाती के इहो अवस्था छै। मानि लियौ एनी पानि नहि पड़लै, पहाड़मे पानि पड़लाके कारण से एकाएक बाढ़ि एलै, तेहनो अवस्था छै, सेहो अवस्था छै जाहिठाम पानि नहि पड़लै, लेकिन ओ बाढ़ि तऽ आखिर अहिना समग्रमे कहल जाय तऽ एकाएक जे बाढ़ि अबै छै या डुबान भऽ जाइ छै तऽ ओहिसँ बचऽ पड़लै, मुख्य रूपमे से देखल जाइ छै बचऽ पड़लै। ओकरा कनिक हम कनि दोसर रूपसँ कहै छी, हम कहै छी ओहिमे केना रहऽ पड़लै, बचऽ पड़लै तऽ ठीके बचऽ, हम नहि बचऽ ओहिमे केना जियऽ पड़लै से हम कहि रहल छी। बाढ़िमे केना जियऽ के अगर जनताके अखन ठीक छै सुरक्षाके हिसाबसँ, आब जेनाकि अहाँ सरकारसँ चाहबै तऽ 8 जिलामे 46टा करीब रिवर मेजर रिवर छै, तऽ 46टा रिवरके अगर लेंथ जोड़ल जाय तऽ करीब 17,000 किलोमीटर अबै छै। तऽ 17,000 किलोमीटरके सबठाम तऽ सरकार तुरते बंड नहि बना देतै, इम्बैंकमेंट नहि बना देतै, सुरक्षा नहि कऽ देतै। दोसर बात चूड़ियोके संरक्षण नहि भऽ रहल छै, तऽ पानि अखन अपना सबके तऽ अबिते रहतै, अहिना अहिना फ्लड एतै, तऽ ओहि फ्लडके अवस्थामे केना हम अपन जीवन जियब अखन तत्कालके लेल इहे जरूरी छै। फ्लडमे केना हम अपन जियब, केना हम उपजनी करब, कोन बाली लगायब तऽ ओ बाली भऽ सकै छै, फ्लडके टाइममे अपन परिवारके केना बचायब, शिक्षा जे बच्चा सब पढ़ै छै ओकरा सबके केना एजुकेशन हेतै, हेल्थके केना हेल्थके सर्विस केना हम बचा कऽ रखबै जे हेल्थ सर्विस हेतै, एहि सब पर जनता के चाहै छी कि बाढ़िसँ भागक नहि छै, बाढ़िमे जियला सीखऽ पड़ै। कतऽ जेबै भागिके, अहाँके पूरा माइग्रेटे कऽ कऽ जेबै, हाईवे पर चलि जेबै तखने जे भऽ रहल छै कनि मनि, लेकिन अहाँ ओ समाधान नहि छै। अहाँके बहुत जेना बाढ़िमे जियऽ पड़लै, जीतै केना कऽ बाढ़िमे, पहिले तऽ बाढ़िसँ तऽ सुरक्षित होबऽ पड़लै ने, एकदम एकदम सुरक्षित होबऽ पड़लै, ओकरा बारेमे जानकारी राखऽ पड़लै। आ एकटा तऽ जेनाकि अखन साइंटिफिक छै जे अहाँ इन्फॉर्मेशन सिस्टम छै, बाढ़ि ऊपर वर्षा भेलै तऽ अहाँके इन्फॉर्मेशन आयत जे बाढ़ि आबऽवला छै, तऽ ओ सब अखन व्यवस्था खाली कोसीमे भऽ सकलैए पूरा नेपालमे, आओर कोनो नदीमे ओहन व्यवस्था नहि छै। ओ इण्डियाके सहयोगमे कोसीमे अखन इन्फॉर्मेशन सिस्टमके सिस्टम शुरू भऽ गेल छै, ओहिठाम अहाँके इन्फॉर्मेशन अबै छै। कमलामे कनि मनि की शुरू भेल छै जे आब सिन्धुलीमे भेलै तऽ ओहिठामके लोक फोनपर कहि दै छै जे बाढ़ि आबि सकैए, ताहिमे सावधान रहू, लेकिन ई कोनो नहि छै। आब एकरा सेहो डेवलप केना करतै प्रदेश सरकार, प्लस रेनगेज स्टेशन सब जे छै, जे जकरा मेट्रोलॉजिकल स्टेशन सब, ओकरो अपना सबके प्रदेशमे कमी छै, ओकरो बढ़ेनाइ जरूरी छै। ओ भेला पर वर्षाके मेजरमेंट हेतै आ ओ इन्फॉर्म करतै नीचाँमे, आ ओ जेनाकि गावी सबमे कऽ देतै, गावी सब एनाउंस करतै। आब एनाउंस केलाके बादो जनताके तऽ जागरूक रहऽ पड़लै, एनाउंस कऽ देलकै फ्लड आबि रहल छै तऽ जनता की करतै, जनताके ई मालूम रहक चाही कि हमरा अखन तऽ भर पड़ि रहल छै सबके। जल तथा मौसम विभाग जे छै ओ एकटा बुलेटिन तैयार करै छै, बुलेटिन निकालैत रहै छै, तऽ ओकरे ओ एक्चुअली सबठाम पहुँच नहि छै ने, ओकर पहुँच नहि छै। ताहि दुआरे प्रदेश सरकारके अखन तत्काल किछु मेट्रोलॉजिकल स्टेशन सब बढ़ा कऽ आ ई इन्फॉर्मेशन केना शेयर करबै जनतासँ, गावी सबमे ओहिठाम लाउड स्पीकरसँ, चाहे ई आइ काल्हि तऽ अपने सबके मीडिया छै बहुत बढ़िआँ, कोनो ज्यादा टाइम नहि लगै छै, अपने सबके टी वी सब देखैए, प्लस एफ एम सब छै, ताहि दुआरे आइ काल्हिके समयमे हमरा नहि लगैए सोशल मीडिया छै, अथी व्हाट्सएप छै, मैसेंजर छै, ताहि दुआरे आइ काल्हिके समयमे इन्फॉर्मेशन देनाइ खाली सिस्टम एकटा बनाबऽके जरूरी छै जेकि इन्फॉर्मेशन देतै। आब इन्फॉर्मेशन देलाके बाद ओहिठाम जाकऽ सरकार तऽ नहि बचेतै, जेनाकि बाढ़ि आबि गेल उदाहरणके लेल कमलामे, कमलाके नदी किनारमे जे रहै छथिन आदमी सब, अखनके अवस्था तऽ बहुत बढ़िआँ भऽ गेल छै, लेकिन अखनो डर रहै छै कहियो काल बान्ह टूटऽके अवस्था रहै छै। मानि लियौ बान्ह टूटऽ लगलै, सरकारके आदमी या जे निकाय छथिन कमला नदी नियंत्रणके, ओ अखन तक पहुँचथिन नदी के बैंक किनार पर, ताबे तऽ ओहिठामके लोकल आदमी की सकै छै, ताहि पर हमरा सबके विचार करऽ पड़लै। या ओहने दोसर नदी छै जेकि आब नदी भरि गेल छै आ पूरा अथी एरियामे फ्लडेड भऽ गेलै, ओहि फ्लडमे अहाँ आब ओहिना सब दिन आबि रहल छै फ्लड, ओहि फ्लडमे अहाँ हमेशा कहबै जे धाने उपजायब से सम्भव नहि छै, ताहि दुआरे केहन बाली लगायब ओकरा लेल कृषि विभाग की कऽ सकै छै। आ प्लस बचबै केना अहाँ अपनाके, अपनाके बचेबै केना, परिवारके बचेबै केना, घरके केना बचेबै, धन जनके क्षति नहि होइ तकरा केना बचेबै, ओहिके लेल जे सेंटर सब अखन बनाबऽके बात सब भऽ रहल छै, जगह जगहमे शेल्टर सब बनाकऽ ओहिठाम बच्चा सबके लऽ जाकऽ राखऽके, ओहिठाम अध्ययन कराबऽके, शिक्षाके व्यवस्था करऽके, एहि सब पर बेसी जोर देबऽ पड़लै। तऽ भेलै कि जेना अपने कहलियै सेंटर सब बना दिअ पड़लै, ओकरा सबके उद्धार करऽके, कतऽ राखल जेतै, शिविर सबके स्थापना कतऽ करऽ पड़लै, ई यावत विषय सब बतै। तऽ ई तऽ भेलै समुदाय स्तरमे करऽवला बात भऽ सकै छै, स्थानीय स्तरमे करऽवला बात भऽ सकै छै, प्रदेश सरकार जे ई सब भेलै। आब एकटा बात भेलै कि हमरा जेना अपने कहलियै ने बाढ़िमे जियला सीखऽ पड़लै, तऽ हमरा अहाँके केना सुरक्षित रहऽ पड़लै? पहिले तऽ सुरक्षित होबऽ पड़लै, तऽ ओहिके लेल कोन कोन विषय विशेष ध्यान दिअ पड़लै? जेना कहलहुँ ने कमलेमे बान्ह टूटऽ लगलै, तऽ बान्ह टूटऽ लगलै तऽ ओहिठाम सूचनाके विषय, सूचना तऽ हँ ओ तऽ पूर्व तैयारी भेलै। आओर बात सब की सब? आओर ई भऽ सकै छै जे बाढ़ि आबि गेलै, मानि लियौ जे घर कटान भऽ रहल छै, ओकरा बचाबऽ के लेल की उपाय सब भऽ सकै? जेनाकि उदाहरणके लेल हम कहै छी, ओहन बहुत सारा उपाय छै। उदाहरणके लेल अहाँके पोराके टाल ओहिठाम रहै छै, अहाँ ओहिठाम बंडल सब बना सकै छी, ओहि बंडलके बान्हि कऽ जतऽ कटान भऽ रहल छै ओहिठाम धऽ कऽ ओकरा खुट्टा गाड़ि कऽ ओहिमे बान्हि सकै छी, ओहिसँ ओकर वेलोसिटी घटतै, ओहिठाम सिल्टेशन हेतै, ओहिसँ कटान बचतै। या कोनो गाछी वृक्ष छै ओकरा काटि कऽ ओकरो बंडल बना कऽ अहाँ नदीमे फेंक कऽ ओकरा डोरीसँ बान्हि कऽ खुट्टा गाड़ि कऽ ताबैत जाबैत तक कि सरकारी निकाय कोनो सहयोग नहि आबि गेलैए। आर्मियो सब अबै छै तऽ उएह सब करै छै, जेना करेंट छै तऽ ओकरा करेंटके मारऽके लेल की करतै, ओहने ओहने चीज सब करतै। या ओहूसँ एडवांस अगर अहाँके पत्थर अछि ओहिठाम तऽ पत्थरके जालीमे राखि कऽ ओहिठाम स्पर बना कऽ ओकरा करेंटसँ बचायल जा सकै छै। एकर लिए हमरा ई जागरूकताके कमी देखल जाइ छै कि जेनाकि मानि लियौ नदी नियंत्रणके बात केलियै अपने, कतहु कटान हुअ लगलै तऽ आब ओ कटान रोकऽके लेल सरकारेके निकाय पहुँचऽ पड़तै आ प्रतीक्षा कऽ के बैठक एकटा परम्परा चलैत आबि रहल छै ने। हँ तऽ एकटा हँ ओकरा लेल वेट नहि करू, वेट नहि करऽ प्लस अहाँके क्षति हैत, सरकारके निकाय कखन पहुँचतै विलम्ब भऽ सकै छै, तुरंत इन्फॉर्म करियौ। ओ सब एकटा समुदाय स्तरमे सामूहिक रूपसँ किछु कयल जा सकै जेना अपने कहलियै। हँ एकदम। दोसर बात, अहाँके गाँवमे पानि पैसि गेलै तऽ अहाँ ओहिठाम अपन परिवारके बचाबऽके लेल पहिलहु जे एरियामे बाढ़ि अबै छलियै तऽ लोक चौकी पर चौकी धऽ कऽ सुतै छलियै ने, तऽ अहाँके ई मालूम अगर अछि ओहि हाइटके बना कऽ सुतै छलियै लोक, तऽ नीचाँमे बाढ़िओ आबि जेतै तऽ रातिमे कोनो दिक्कत नहि हेतै। प्लस ओहिमे साँप ताँप आबऽके डर रहै छै, ओहि सबसँ सुरक्षाके लेल प्लस ओहिके आगिके व्यवस्था केना हेतै ओहि टाइममे। आ प्लस की कहै छी जे अगर आबिए गेलै ओहन कटान, कमलामे तऽ देखै छी गाँव रातिए भरिमे गाँवके गाँव काटि कऽ लऽ गेल छै ने, ओहन बागमतीमे एहिमे, तऽ ओहनमे तऽ अहाँ नहि किछु कऽ सकै छी। लेकिन साधारण जनरल जे बाढ़ि अबै छै ओहिसँ अहाँ बचि सकै छी, जेनाकि जे बात सब हम कहलियै। आ प्लस ओहिके लेल पहिलेसँ व्यवस्था जे करऽके छै, पहिलेसँ अगर फ्लडके टाइम आबि गेलै तऽ मिनिमम चीज सब, जेना अहाँ आइके व्यवस्था केना करबै ओहिके लेल अलगसँ, जेना सलाइए छै तऽ अहाँ बढ़िआँ जगहमे रखबै तब ने, नहि तऽ भीज जायत तऽ नहि अहाँ बाजि सकै छी। तऽ लाइटके व्यवस्था, लाइन कटि जाइ छै ओहि टाइममे, फ्लड अयलापर बेसी अथी भेल तऽ लाइन काटि दै छै। आ प्लस कटान अगर भऽ रहल छै तत्काल अहाँके घरे कटान भऽ रहल अछि, अहाँ केना बचेबै ओकरा, जेकि हम जेना कहलहुँ पोराके बंडल यूज करऽके, चाहे गाछी वृक्षके यूज करऽके। अपने कहि रहल छी ई जे छै कि सरकार ओतऽ पहुँचऽसँ पहिले हमरा अहाँके की करऽ पड़त अगर बाढ़ि चलि एलै? जी जी जी, से हम कहि रहल, समाज केना करत ओहिके लेल समाजके पहिलेसँ ट्रेंड करऽ पड़लै कि जे N G O I N G O जे या रेड क्रॉस पहिले काम करै छलै, अखनो रेड क्रॉस काम कऽ रहल छै, आ प्लस जे N G O I N G O कऽ रहल छै काज, ओकरा एहि सबके बारेमे ट्रेंड करऽ पड़लै जनताके, जे बाढ़ि आबि जाइ छै तऽ अहाँ अपनेसँ केना बचबै ओहिसँ। एकर अपने सिनेरियो केना देख रहल छी? मधेशके बात कयल जाय आ जे तटीय क्षेत्र सब छै तऽ ओहि क्षेत्रके आसपासके बस्ती सब छै, ओहि बस्ती सबमे एहन किसिमके एकटा अभियान चलाबी सामूहिक रूपसँ जे तत्काल की की कयल जा सकै छै ने, उद्धारके बात भऽ सकै छै, नदी कटान भऽ रहल छै एकरा केना कऽ रोकल जा सकै छै, जेना अपने कहलियै पुआर धऽ कऽ ई सब कऽ कऽ रोकल जा सकै छै, यावत बात सब अपने कहलियै। तऽ ओहि सबके ओ सब ओहन किसिमके ट्रेनिंग संचालन करी ओ सब भऽ रहल छै अपने देख? नहि भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै। प्लस ओकरा शिक्षामे अहाँ सेहो करिकुलममे लाबि सकै छी ओहन बात सब, किछु बात सब जे फ्लड एलै जोखिम तऽ पहिले उएह सब पड़ै छै, उएह सब छै। आ जनरल शहर बाजार तऽ बादमे डुबान हेतै, पहिले तऽ नदी जे क्षेत्र पूरा नेपाल भरिमे छै, खाली मध्य प्रदेशमे बाढ़िके समस्या से बात नहि छै, ऊपरो समस्या। ऊपरमे अपनेके हिमालयमे जे ग्लेशियर सब छै ओ टूटि जाइ छै, ओ अबै छै, तऽ ओहिसँ बचऽके लेल ओहिठाम की कऽ सकै छी, या हिमालयमे की कऽ सकै छी, तराईमे की कऽ सकै छी, एकरा सबके कोर्सोमे अहाँ राखि सकै छी जे बच्चाके पहिलेसँ ओहन किछु जानकारी रहतै। ई काज तऽ सबसँ पहिले एकर दायित्व बनै छै स्थानीय तहके, स्थानीय तह एहिपर जागरूक बनाबी सबके, एकटा समूह सब गठन कऽ कऽ हिनका सबके ट्रेनिंग दी ओहि अनुसार नहि। स्थानीय तह प्लस एक्चुअली स्थानीय तहके तऽ मध्य प्रदेश जे छै ने, आ प्लस संघ सेहो, संघके सेहो ओहिठाम जे एहिकर रिलेटेड निकाय सब छै, ओ निकायोमे कनि कहब तऽ ओहूठाम कनि समस्या छै। जेना आब किछु नदी संघमे पड़ि जाइ छै, किछु नदी प्रदेशमे छै, किछु छोटका छोटका नदी स्थानीय निकायमे छै, ओहि तीनूके फेर केना कोऑर्डिनेशन कयल जाय, ओहि सबके कनि बहुत चीज क्लियर करनाइ बहुत बाकी रहि गेल छै। आब होइ छै कि कि मतलब जिलामे एकटा विपद व्यवस्थापन समिति रहल, ओहिके ओकर बैठक बैसल, ओहिमे स्थानीय तहके निकाय सब प्रतिनिधि सब सेहो रहल, सब रहल, लेकिन ओ चीज कार्यान्वयनमे कतहु ने कतहु कमी देखल जाइ छै। कार्यान्वयन होइ जेना अपने कहलियै कि तटीय क्षेत्रमे एकटा ओहन किसिमके व्यवस्था कयल जाय, ओहन किसिमके जागरूकता, ओहिमे तऽ कते किलो चूड़ा कते किलो मीठा देल जाय, ओहिमे 2 घंटा 4 घंटा बीत जाइ छै, ताबतमे बाढ़िमे लोक सब डूबि गेल जाइ छै। ओ सब पहिलेसँ फिक्स हो रहल चाही। कोन जरूरी छै जखन बाढ़ि एतै तखन अहाँ निर्णय करै छी जे कए किलो चूड़ा देल जाय, कए कते मीठा देल जाय, मतलब उधार केलाके बाद की की खिएबै ओहि बेसी ध्यान रहल, ध्यान नहि कते देबी से क्वांटिटीए फाइनल करऽ मे अहाँ महीनामे लगा दे, अथी 2 दिन 4 दिन लगा दै छियै। पहिले से किया नहि फिक्स रहतै जे ठीक छै बाढ़ि एलै तऽ एते पहिले से पैक रहतै ओकरा दऽ देबै, बाढ़िके जतऽ जतऽ देबऽके छै। अहाँ कए किलो चूड़ा देबै ताहिके फाइनलाइजेशन करऽके लेल घंटो मीटिंग करऽके जरूरत नहि छै, ओ तऽ पहिले से फिक्स करिते चूड़ा आ बेसी दिया गेलै ओहिमे की भेलै खेलकै। आ कार्यान्वयनके अवस्था कते देखै छियै? जेना विपद व्यवस्थापन समितिके बैठक सब बैठैत रहै छै ने, आ विशेष कऽ कऽ मौसम मनसून जे शुरू होइ छै ओहि समयमे कार्यान्वयनके अवस्था केना केहन देखै छियै? ओकरा से कोऑर्डिनेशन जे होइ छै विभिन्न निकायके, जे अहाँके ई जिम्मेवारी भेल, अहाँके ई जिम्मेवारी भेल, बहुत कमजोर छै। अपनेके कहलहुँ ने तीनू निकायके समन्वय नहि भेलाके चलते आ ओहिके नियम कानून सेहो सब नहि बना सकल छै एखन तक। क्लियरे नहि छै जे कोन नदी, जेना आब कहलहुँ ने जे बड़का नदी सब छै ओकर सहायक नदी सब सब संघके अन्तर्गत छै, मझौला जे छै से प्रदेश अन्तर्गत, जेना बॉर्डर नदी सब छै इंडिया नेपालके बॉर्डर प्लस जे बड़का नदी ओ सब संघमे छै। तकरा बाद जे अथी 2टा प्रदेशके बीचके नदी सेहो संघमे छै, जेना कोसी भेलै ओ संघमे छै। तहिना जिला जिलाके जे नदी सब छै ओ प्रदेशमे छै, जिला छुटियावला नदी सब। तऽ एहि नदी सबके संरक्षण, एहि नदी सबके अध्ययन अहाँके स्टेटसे मालूम नहि छै एखन प्रदेश प्रदेशके ई एते स्टेटस नहि एखन तक मालूम छै जे कते नदी छै। हम एकटा लेंथ मोटा मोटी कहलहुँ 1700 किलोमीटर, ओकर अध्ययन कऽ कऽ कतऽ कतऽ समस्या छै, कतऽसँ फ्लडिंग होइ छै, कोन कोन गाँव प्रभावित होइ छै, ओहि गाँवके अपनेके एकटा अथी ड्रेनेज प्लानिंग ओकरा कहै छै, ड्रेनेज प्लानिंग एखन तक नहि भऽ सकै छै जे पानिके निकास केना हेतै, ओ तऽ नेपालेमे एखन तक नहि भेलैए, ड्रेनेज प्लानिंग नहि भऽ सकलैए। तऽ एहि सब पर बहुत सारा काम करऽके बाँकी छै। अपने जेना कहल गेलै जे स्थानीय निकायके, स्थानीय निकाय के तऽ करैके चाही, करऽवला निकाय तऽ उएह छै, लेकिन ओकरा इंस्ट्रक्शन प्लस फंड ई सब प्लस एजुकेशन तऽ प्राविधिक सहयोगके बात सहयोगके बात छै, ओ तऽ सब स्थानीय निकायके सम्भव नहि छै। कैला तऽ स्थानीय निकायमे तऽ कते स्थानीय निकाय तऽ अपने प्राविधिक विहीन छै, ओहिठाम पोस्टिंगे नहि भऽ सकल छै। ताहि दुआरे एखन तत्काल स्थानीय निकायके सब जिम्मा देल जेतै नहि सम्भव छै। स्थानीय निकायके ट्रेंड करैत जाय पड़तै, प्रदेशके संघके ट्रेंड करऽ पड़लै, प्रदेशके स्थानीय निकायके ट्रेंड करऽ पड़लै, आ तीनूके समन्वय हेतै तखने बचै। आ प्लस एहिमे अहाँ एन जी ओ आ एन जी ओ आ जे सामाजिक संस्था सब छै ओकरा केना जोड़बै, मीडियाके केना जोड़बै, एहि सबके लेल एकटा एकदम स्ट्रक्चर्ड होबक चाही कि ओ नहि भऽ पाबि रहल, ओ नहि भऽ पाबि रहल छै। आब अन्त अन्त चलि आयल छी, जाहि हिसाबसँ मधेशके बात करी तऽ ओना एहिबेर तऽ रौदी छलैए, ओहन बाढ़िके ओहन जोखिम नहि रहलै, पानि तऽ पड़लै लेकिन ओहन जोखिमके बात करबै तऽ कतहु कतहु किछु हल्का भेलै, लेकिन ओहन जोखिम नहि रहलै बाढ़िके कारणसँ। लेकिन आन बेरके बात करी तऽ डुबान बाढ़ि ईसब निरन्तर चलैत आबि रहल छै मधेशके सङ्गे नहि, आ जनधनके क्षतियो सेहो ओतबे होइ छै। लेकिन एहिपर की करै छै सरकार, तीनू तरहके सरकार अपन अपन हिसाबसँ सहयोग करै छै। बाढ़ि अयलाके बाद डुबान भऽ जाइ छै तऽ राहत वितरणके काज होइ छै, उद्धार करैके बात सब शुरू भऽ जाइ छै, लेकिन एकरा कम कयल जा सकै छै नहि? जेना अपने कहली बहुत तरीका सब कहली कि अगर समुदाये अपने जागरूक भऽ जाइ छै एहिपर तऽ कम करै पड़लै कि समुदायके एहिपर किया नहि ध्यान दऽ रहल छै सरकार? तीनू तरहके बात करी तऽ एहन किसिमके ट्रेनिंग सञ्चालन करी। नहि, किछु सब शुरुआत भेल रहै अथी एक्चुअली एहिपर काम करऽके लेल जे पब्लिक अवेयरनेस बढ़ायल जाय आ पब्लिक केना ओहिमे रहतै फ्लडमे, ताहिपर किछु काज शुरू भेलै बहुत 5-10 वर्ष पहिले। लेकिन अखन ई कहलहुँ ने समन्वयके अभावके चलते एहि सब पर ओते ध्यान नहि छै, एहि सब पर ओते फोकस नहि कऽ सकि रहल छै। रिवरेके अपन क्लियर नहि छै जे के के देखतै, ओहिके लेल फंडोके बहुत अभाव छै। एक्चुअली कॉस्टली चीज सब छै रिवर ट्रेनिंग केनाइ, प्लस फ्लडमे जे एहिसँ इण्डियाके सेहो प्रभावित छै। किछु संरचना सब एहन छै ओहिके चलते सेहो फ्लडिंग भऽ रहल छै। इंडिये के बनायल संरचना सब, अपनो सबके बनायल संरचना सबके चलते भऽ रहल छै। उदाहरणके लेल अपने हाईवे पर ब्रिजके लेन देखल जेतै ओ एकेटा नदीमे, आ तकरा बादके वही नदीमे ब्रिजके लेन देखल जेतै, आ बॉर्डर पर ब्रिजके लेन देखल जेतै, सब सब घटल घटल जाइ छै। तऽ पानि तऽ रुकबे करतै ने, तऽ फ्लडिंग हेतै। तऽ एहि सब पर सब अध्ययन कऽ कऽ एक्चुअली कते वाटर वे होबऽके चाही बॉर्डर पर, इंडियासँ बात कऽ कऽ ओते वाटर वे राखि कऽ कमलेमे ऊपरके ब्रिजके आ नीचाके बैरेजके लेन देखल जाय ने कते कम छै, ओहिठाम अपने ओते पानि पास नहि कऽ सकै छै। पानि नहि पास करतै तऽ डुबान हेबे करतै। इहो सब एकटा मेजर स्ट्रक्चर वाला। आब नदी नियंत्रण के क्षेत्र में अपने बहुत लंबा समय काज केने छियै। आब नदी नियंत्रण पर सरकार के बात करी तऽ कते जागरूक देखल जाइ छै, कते काज केने छै अहाँके लगे? नहि, एखन प्रायोरिटी बजट आबै छै, नहि, नदी नियंत्रण एखन प्रायोरिटीए में नहि छै। ओकर सबके कहब छै जे ई काज एक्चुअली अब हम तऽ गवर्नमेंट में काम कर रहल, मतलब की पैसा नहि छुटल जा रहल छै, पैसो नहि छुटिया जा रहल छै, एकरा प्राथमिकता में छैहे नहि। प्राथमिकता में जे पैसा छुटिया छै वो अपन बहुत स्लो वैसा काम, ओहि काम के प्रभाविता नहि छै, ओकर प्रभाविता नहि छै। जेना उदाहरण के लेल कोनो एकोटा छोटो नदी के कम्प्लीट अहाँ कऽ दितियै, ओकर वाटर शेड में सेहो काम होइतै, संरक्षण होइतै, ओहन बाढ़ि नहि अबै। लेकिन जनता तऽ ई चाहै छै ने, जेना अपने कहलियै ने कि अगर कतौ कटान होइ छै तऽ अहाँ एना कऽ कऽ तत्काल रोकल जा सकै छै, लेकिन ओ तऽ सरकारो अखन मानि लियौ सूखा समय जखन रहै छै ताहि समय जाकऽ सरकार किछु कऽ सकै छै ओहि नियंत्रण के काज। सरकार के ओहि टाइम में मॉनिटरिंग करऽ के छै जे कतऽ कतऽ एहन घटना भऽ सकै छै, आ ओहि सब पर नहि, ओ सब अखन नहि भऽ रहल, नहिए भऽ रहल छै। ओकरा एकदम क्लियरली कहल जा सकै छै ओहि सब पर मॉनिटरिंग नहि होइ छै ओते, आ प्लस ओहन सोचो नहि छै, सोच नहि छै। आब किछु एनजीओ सब किछु किछु काज कऽ रहल छै, लेकिन गवर्नमेंट के तरफसँ एते मॉनिटरिंग नहि भऽ रहल छै। मतलब अपने के कहऽ के निचोड़ ई भेलै कि सरकारो उदासीन छै आ हमरा हमे सेहो जागरूकता नहि छै। रिवर ट्रेनिंग के प्रति पूरा उदासीनता छै, ओहिके ई कटान होइ छै, ओहिके चलते हरेक बरस मधेश में जन-धन के क्षति भऽ रहल छै आ हेतै। आ प्लस मरुभूमिकरण अहाँके सबसँ बड़का, ओ तऽ अखन शुरुआत एहिमे पानि समस्या तऽ पानि नहि अहाँके सुखै कलमे सुखा गेलै तऽ ओ ओहिके ओ तऽ एकटा अपन समस्या छैहे। दोसर बात अहाँके खेते सब सब मरुभूमि भऽ जायत, अहाँके उपजनिए नहि हैत, ओहिमे सब बालुए बालुए भऽ जेतै तऽ अहाँके ओहिमे उपजनी केना हेतै? आ ओ शुरुआत भऽ गेलै। उदाहरणके लेल अहाँ जंघा नदी हेरा गेल, नीचाके तऽ सब एरिया तऽ पूरा मरुभूमि भऽ गेलै ने। जंघा नदी आबिकऽ ऑक्सीमे मिल गेलै, ऑक्सीसँ बलबा लग आ बलबा ऑक्सी मिल गेलै रातोमे, तऽ ओहि नीचाके नदी, नीचा तऽ नदिए नहि छै जंघा, ओ जे सिंचाई होइ छलै, जे खेतमे पानि जाइ छलै, ओ तऽ अहाँके मरुभूमि भऽ गेलै। ओहिठाम तऽ कोनो उपाय नहि छै। एहि दिस सरकार वाला के ध्यान देबक चाही, एकदम ध्यान ध्यान नहि देबक चाही, अपने सबके बेसी ध्यान देबक चाही, अपने सबके एहि इशू के उठैते रहक चाही। शायद एकदम अपना सबके लेल, अपना प्रदेश के लेल तऽ बहुत ही त्रासदी अवस्था छै, अवस्था छै कि जी। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि जल स्रोतविद रत्नेश्वर लाल कर्ण। आइ हुनकासँ बात करै छलियै जे बाढ़ि अयलाके बाद केना कऽ सुरक्षित रहल जा सकै छै। जेना ओ कहि रहल छलथि कि बाढ़िमे रहला सीखऽ पड़लै, कियाकि बाढ़िके पूरे समूले अन्त करबै से सम्भव नहि छै, तऽ बाढ़िमे रहला सीखऽ पड़लै। आ सङ्ग सङ्ग सरकारोके एहि दिस ध्यान दिअ पड़लै, नदी नियंत्रण लगायतके जे काज सब छै ओहिमे सरकारोके ध्यान दिअ पड़लै। आ दोसर दिस जे हम अहाँ छी, जे तटीय क्षेत्रके लोकसब छी, ओसब सेहो अपनाके सचेत हुअ पड़लै। एकटा टीम बनाकऽ तालीम लऽ कऽ ओकरा केना कऽ व्यवस्थित कयल जा सकै छै, उद्धार केना कयल जा सकै छै, केना कऽ रहल जा सकै छै ओहि समयमे, केना कऽ बचल जा सकै छै, यावत विषयमे सेहो काज कयल जा सकै छै। यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।